खेलब करिया। टस मस नहीं होई है एको रति। ले हिम्मत कर। ये my गे। गे चुप गे, गे धोखा सा गे, चुप गे। ये बाज नहीं बाज यार, नहीं बाज, हमरे शपथ हो नहीं बाज। ये सुनू ना। के? हाँ। आइए। हाँ। पता गेल गा। गई तहु कते हल्ला केने छे? सुन, ई तो हवा बतास है, कभी तो गाल फूस फास निकल जाय है। त ये हमरा सिखबै छियै। ए। फुस फास नहीं, बम जका फुटलै या कते महकै है। कैला आगे आगे बजै छै? आँय, दिमाग हौ एको रति? गई हम तोहर साथ में चुपे छियौ। चापे रहि जो, साथ छे तो तो यारो सफाई दिया लगले आ ये धोतिया हल्ला करे हे, पदा गेल। एना कर, डंका पीट खूब जोर से, बाप के हल्ला कर जे पमरिया के पदा गे। जा दुनिया लोग कहते कथी के हल्ला, तो कहिए पाद के हल्ला छलै। निर्लजिया कहीं के। आई आई। हाँ। कथी खा के आयल छलियै? बड्ड महकैया। छुछुन्नर खैने छलियै, खैबे? आइ गे, तू छुछुन्नरो खाइ छी? देख, हमरा पागल नहीं बना। तो हमरा पक्ष में छै कि ओकरा पक्ष में? तोरा पक्ष में छियौ, लेकिन सखी गई बड़ महकै हूँ। ये छुछुन्नर त यहाँ हमरा कहै छली, हमरा खैलियै। गे तो त खटांस छै। ए, बिसरा गेल छली। याबा याबा, हे भगवान, हे भगवान, इज्जत केना बुरा देला। हाँ, गए गए, उठा न। हे, हम नहीं अबो तू। ये आब हम नहीं बैठबै ओइ लए। तो भागि जो, उड़ि जाइबे तो भागि जो तू। पछाड़ी से भागि जो। खौकी के बेटी, अब उठा ना। आ फेन पाइ देबी तब। देख बौआ, बड़ मजाक करै छै, बड़ मजाक करै छै। पहिले उठा कऽ देखी, नाना से भेंट होतो। ले। हे भगवान, हे भगवान, इज्जत बचा बस। गई माय, गई माय, ओ बाबू। सखी गई गे, कोई ठोकायत के बेर नहीं पता लुआ। तोरा बड़ बोली फुराई। गई माय, गई माय, आई हो। हाँ हो। अब कैला यहाँ नाश्ता बक्र जन्म लऽ लेला? तहूँ मनुखे के धिया पुता छह। आ तू कथी के छह? ए, हम मनुख के छी, 5 हाथ के छी। तऽ हमहूँ मनुख के छियै, 3 हाथ के छियै। 3 हाथ पर एकरा कते घमंड रहि गए। ठीक है छोरा, कोनो बात नहीं, विध कर कहे मात्रे। हाँ, आ देवकी यशोदा दोनों बाहिना बाई ना सहोदरा रे। देवकी यशोदा दोनों बाहिना बाही ना सहोदरा रे। ला ला रे तू। गे my, गे my, ये बौआ चोट लागि गेल। चोट हमरा ना नहीं लगले। आ ये पदन धन का हाँ। केना गिरा देलियै कहू त? गै, तोहर शपथ कहै छियौ गै करिकिया, हे हम जानि कऽ गिरेलियै या दीदी जानि कऽ नहि गिरेलियै? हुआ हमरा लागल हँ केना जेना पीठी पर से कदीमा गुरकि गेलै। हाँ, ताहि दुआरे हे आब नहि गिरेबै। फुटला तऽ नहि? नहीं। आब बैठा। कथिए? बैठा आब। तोरा पर? हाँ। तोरा पर नहीं बैठबा। आदत छूटि गेल। केकरा पर बैठबा तऽ? हटा ना, साइड हुआ ना। आई हमरा पर? वाह कमाई के, हाँ हटू ना। अच्छा मेरे बुलबुल तेरा इंतजार था, अच्छा मेरे बुलबुल तेरा इंतजार था। ओना कैला रब आरै छै, लड़की जकाँ कैला दौड़ै छै? गै। गुमान होतो, उठा कऽ देखी, बाव से भेंट होतो। उठा लेबे की, तोरा जकाँ नहीं छियै, दम नहीं दुर्गा पादे मुर्गा तऽ। हमरा दम नहीं है? तऽ नहीं, फोका छै, फोका मात्रे। अरे कनिको दिमाग लगबो ना, वो मनुख बुझा है। यानी बता, यानी बता, देखी गौर से देखी, एकर टांग देखी, ई मुर्गा के लेग पीस जका है। आँय, ई हमरा डाँड़ में केना लेग पीस अरकतै? तोरा डाँड़ में अरकि जेतौ, लही वही पर पिछड़ि गेलैया। अच्छा कोई बात नहीं हो, या बता तऽ तोरा सन सन 4 गो मर्दवा के बोकि लेबे या बा। गई, हमरा बुते कैला नहि भेलै गई। हे हे। एना रस्सा जिगा के ला कोसी छा त ये बौआ जोर से पकड़ लू। उठ ना। करके आहू आएब। ये बाप रे बा। ये माय गे। आय राव रे तोरा त चिर्री बथेरी भ गेल। गे सखी गे। ये छोड़ ना। ये नहीं देखना। ये सुनू ना। ये हगा गेल गा। गे नहीं गे कनका पर पर आ गेली। ए झटका बजे छी जकर शीशा के घर रहे त दोसर पर पत्थर नहीं मारी। अरे तोरा त गुदरी गुदरी फाटि गेल। गे सखी कते हल्ला के नीचे कैस के छुरछुरा गेल कनका। बैठ बड़ छलुआ दम बाऊ सा भेट भेल। गे सखी गे हमरा कहै छले हमरा त हवा निकले तोरा त सीधा यार पार। गे बड़ भारी मर्दबा। ले उठा। बुझाई कथी हम छी गधा हमरा ऊपर सिलौटी लादल है तेना छलुआ। बैठ पहिने नहा के आइब। ए ओकरा परान जाइ है तू ओकरा नहाबै छी। मां कहिए जैती काल में जकर बच्चा है से अंगना घर नीप लेते। बैठ हो याब हो याब बैठ बैठ। दादा रे दादा कत पैस गेली हम। गे सखी गे। हाँ गे हेल्प कर आब नहीं होतो गे। हिम्मत गुमान टूटला। हाँ टूट गेलियो। हमरा कहै छल उठ भेला सखी गे। हाँ या भ गेल। गे बेर कुछो नहीं भेलो गे। जेहो बाकी छलो सेहो उड़ि गेलो। आब डांस कर चुपे चापे। लाला नारे दोनों केरा भाई गेला भेजा कुसाला छेमा पूछाती। लाला नारे दोनों केरा भाई गेला भेटा कुसाला छेमा पूछात रे। गिरा देलकै। आई आई हाँ एको रति लाज नहीं होया यहाँ सबके। कै लागै मरद छी कि कथी छियै? मरद के नाम पर कलंक छी यहाँ सब। कथी भेलौ? आई एकटा नाइटा के मरद के बकलियै या त है गए पैत पैत भरै छी। नाइटा के मरद न छोटकिनमा पहाड़ हो घर में। हाँ ये आई यहाँ कथी छियै? आई छी हाथी जका एगो छुट्टी सन के मरद नहीं उठल गा। कैला बाप रे बा हम जे रहती यहाँ मोट के नहीं। हाँ ये तो मोट के जे देह रहती है। हाँ त एहन एहन मरद के त यानी ये। हाँ हाँ एहन एहन मरद के। हाँ चारिटा के एना टेन में पकड़ती है। हाँ आ सीधे फेंक देती। गए गए हमरा डर भेल जे ओतरियो भोतरी ने उझला जा। हम तो गली गेले गेले कैमरा वाला ला। ये हम कैला जाब पहिने यहाँ अपना ला झांकू ना बुझात ना 9 महीना के पेट में बच्चा हब। गई ओकरा पूछही ना मरलो कि जीलो। ये my गे रुकू ये। ए आइए बौआ फेनो कोरा ल लियही। हां नहीं हम अब नहीं बाचल की गेल। चल गेल चल गेल। हां चल गेल भ गेल जान छुटलो। हां ये चल गेल। अब कथी करियै? कथी करबे पानि के बढ़िया से खौला ले बाद बरका ले। अच्छा बुलबुला छुटतो ओइ मरद के पनाठी बोरि दियही। ठीक ठीक। ये सुनू त कथी फोका नहीं भ जेतै? गे फोका कैला हो तो तोरा घर के मरद हो से मरद हो से त है ये। हां कुछो नहीं होती। ये आ ओइ में कनका नून आ हरदी ध देबी त होतै? दुर्गा काल नून हरदी कैला एते चाउरो खसा दियही। हो ये खिचड़ी बन जतौ आ सब प्राणी चाट ली। अहू आइब भाग भाग वे जाए हम पौनाठी वाला खिचड़ी खाए। सुनो जब मरद मरद के भेंट होइए त हाल चाल सीधा भाई केना है कोन काम होइए। आ जानी के जे अपना बहिन से भेंट होत त एना का गौर क के मुँह दिस ताकत हमर बहिन के कछो भेलैया त नहीं। तहिना यशोदा देवकी के कहे कुशल मंगल। हे कुशल पूछथि बहिना यशोमती कहिया देवकी बुझाइयो। कुशल पूछत बहिना यशोमती कहिया देवकी बुझाइयो। मोह तो उदासयो। मुँह तोहर मलिन लागत चेहरा तोहर उदास यो। मोह जे है से मलिन देखलकै आ चेहरा उदास। तखन देवकी कहै है बहिन गई एहि दुआरे मुँह कान एहन भेल है। आ साताही पुत्र दैव देलानी कंस हरि लेलानी रे। साताही पुत्र दैव देलानी कंस हरि लेलाना रे। लाला नारे आठाम छै ई गर्भ तकरा नहीं भरोसा अछि रे। लाला नारे आठाम छै ई गर्भ तकरा नहीं भरोसा छै रे। बुझलही? तखन यशोदा कहै है चिंता नहीं कर बहिन, एहि धरती पर जे पाप करे है तकरा पाप भोगै है, ओ पाप वही धरती पर भोग कऽ जाइ है। अरे कंस छै निरवंश कुल के नाही दया दरे गयो। कंस छै निरवंश कुल के नाही दया दरे गयो। एहन बीरा अवतार लेथिन करती हुनको नाशयो। एहन बीरा अवतार लेथिन करत करत नाशयो। तखन जे है जे किशन भगवान के जन्म भेलै आ एहि धरती पर से पापी सबके नाश होबऽ लगलै। तऽ हम अहाँ जे शिव चर्चा ने बैठे छियै, कोनो नीमन बात बुझै छियै तऽ एक दोसरके कहऽ चाही, प्रचार करऽ चाही। तऽ जे ई हो सो हर गाओ लगाबी क सुनाओला रे। जे ई हो सो हर गाओ लगाबी के सुनाओला रे। लाला नार तीना कहूँ बा सब कुंठ परम सुख पाओला रे। लाला नार तीना कारूबा सब कुंठ तोरामा सुन पावो रे। ला ढौआ ला। लाभ निछावर लाभ चल लिया। निछार लेबै? हाँ ला। ये एकटा आरो गीत गाबि दियौ ने। गे बड़ चौतरी है, सुने तऽ मजा आबै है। हाँ ये ढौआ निकाल गई एगो खेलौना कहि दही। हाँ अरे कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। झुन झुनमा गढ़ा दिया बलिया गढ़ा दिया। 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 कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। देखियौ नया नया जे धिया पुता भेल रहे है तऽ कनिया के इच्छा होइत रहे जे नहिरा जाय, आ नहिरा जे नहि जाय देलक तऽ घरवला के 17 टा सामान लाबऽ ला कहलक। तऽ कहै है अरे नहिरा में रहती तऽ बाबू से कहिती। नहिरा में रहती त बाबू से कहिती। नहिरा में रहती तऽ भैया से कहिती। नहिरा में रहती त भैया से कहिती। ससुरा में आही सजनमा हमारा झुन झुनमा गढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन